गोर लगै छी। अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। छठि पूजाके विधि दऽ रहल छी। छठिके नहाय खायके 31 तारीखके अइ, खरना अइ 1 तारीखके, आ सँझुका अर्घ अइ 2 तारीखके, आ भोरका अर्घ जे अइ से 3 तारीखके अइ। नहाय खाय अइ बृहस्पतिके दिन, शुक्रके दिन जे अइ से खरना अइ, शनिके सँझुका अर्घ अइ, आ रविके भोरका अर्घ अइ। नहाय खायके दिन लोक अपन चनाके दालि, सजमनिके तरकारी, अपन तरुआ पकौड़ी खाउ, लेकिन नहाय खायके दिन एतेक विधि होइए। नहाकऽ तखने माथ ताथ मीड़कऽ तखने बनाकऽ खाउ। लोक चूल्हिपर बनाकऽ खाइए, गैसपर बनाकऽ खाइए। आ सँझुका खरनाके दिन, खरनाके दिन लोक अपन भरि दिन उपास केलक आ रातिमे खरना होइ छै तऽ गुड़क खीर, चाउरके रोटी, सरिसोके साग, इहो सब लोक बनबैए। सरिसोके साग आ गुड़के खीर, चाउरके रोटी, तऽ चाउरके रोटी सरिसोके साग लोक अपन खरनामे खाइए। गुड़के खीरके ओहिमे दूध धऽ कऽ, गुड़ धऽ कऽ लोक खीर बनाकऽ तखन खरनाके नैवेद्य धरै छथि। 6 ठाम नैवेद्य पड़ैए। आर जतेक अर्घ अइ तिनका सबके जतेक अर्घ छै ततेक सब लोक पुछलक जे अहाँके कतेक अर्घ होइए, अहाँके कतेक अर्घ होइए, ततेक अर्घके नैवेद्य दऽ कऽ तखन लोक नैवेद्य देलक। नैवेद्यके उसरगि कऽ आ बन्द कऽ कऽ केबाड़ लोक खरना करैए जे केओ हमरा टोकि नहि दै। टोकि दै छै तऽ जखने लोक टोकि दै छै तखने खरना छोड़ि दै छै। खरना लोक करैए चैनसँ, चैनसँ लोक कऽ कऽ खरना, आ तखन लोक टोकि देलक कखनो जे गे फल्लाँ कहाँ छै, तऽ तखने खरनाके जे होइ छै से लोकके उठि जाइ छै, खाइ नहि छथिन। फेरो फेर खरना भऽ गेल। सँझुका अर्घके दिन लोकके जतेक अर्घ होइए ततेक अर्घ कीन कऽ लाउ। सूप, कोनिया, ढाकी होइ छनि से, डाली होइ छनि से, ओहिमे चाउरके जे भुसबा बनैए भुजिकऽ हुनका पीसिकऽ तखन गुड़के पाक कऽ कऽ ओहिमे धऽ कऽ तऽ ओ भुसबा बनैए। केरा, आरतक पात, बद्धी बद्धी, कुसियार, गम्हरीके चाउर अक्षतमे धरला। तखन की कहै छै, जिनका जतेक फल फूल होइ छनि से सब अपन डालीमे धरू। 5 टाके ठकुआ, टिकरी, मिठाइ, खाजा, जिनका जतेक होइ छनि से सबटा ओहिमे छठिमे ओरियान करू। गहूँमक आटाके टिकरी बनैए। जहाँ बाहर छै लोक तऽ बाहरमे लोक आटा किनलक, मैदाके खजरी बनेलक, चीनी धऽ कऽ आ गुड़ धऽ कऽ लोक अपन बनाकऽ तखन हुनका धरैए। भोरका साँझकाके अर्घ छै ताहिमे सबचीज धऽ कऽ, आ पबनैतिन जे छथिन से ओहि दिन 24 घण्टा उपासमे रहथिन, लेकिन ओ किछु पानि तानि नहि पीथिन, पानि तानि जे कहथिन से नहि पीथिन। आ तखन धऽ कऽ सबटा घाटपर लोक लऽ गेल। षष्ठी देवीके पूजा होइ छनि हुनकर, ओहि दिन षष्ठी देवीके पूजा होइ छनि। भोरमे जे दीनानाथके पूजा होइ छनि, कतेक लोक अर्घ बदलि दैए, गेल तऽ फेर अपन ओ अर्घ हटा लेलक, नहि तऽ ओहीमे फेर अर्घ गनिकऽ टिकरी खजरी केरा सब सब लोक धऽ देलक ओरिया कऽ। कतेक लोक छथिन से एके बेर सँझुके अर्घके धरै छथिन, एकेटा अर्घसँ एके बेर धेलक तऽ ओहीमे पूजा भऽ गेल। अपन अपन लोकके नियम छै, अपन अपन नियम, अपन अपन बात लोकके छै। लेकिन अहाँ सबके जेना करै छी तेना करब। एतेक विधि तऽ अहाँके देबहे पड़त। एतेक विधि गम्हरीके चाउर लोक देलक अक्षतमे, केरावके औँकरी देलक, ओहिमे पिठार लऽ कऽ पहिले सबके ढेउर देलक, सिन्दूर लगा देलक पिठार लऽ कऽ। जिनका कुरबार होइ छनि ओहि कुरबारमे, आब तऽ पित्तरके लोक चला देलकैए, पित्तरके कुरबार रहै छै, पित्तरेके बर्तन सब कोनिया सब रहल। सब लोक जे बाँसके दौड़ दौड़ कऽ कीनै छै, मारि महग दैत रहै छै, तऽ लोक अपन पित्तरके कीनऽ लागल। तऽ अपन जिनका जतेक जुड़ै छनि से ततेक करै छथि। ओहिमे सबचीज पिठारसँ ढेउर ढुरि कऽ तखन लोक धेलक सबचीज। बड्ड बड़का पाबनि ई अइ, छोट मोट पाबनि नहि अइ। अपने सब ई व्रत नहि करै छी तऽ जे करै छथि सेहो जे बेर पहिला बेर उठेता तऽ एहिबेर मलेमास नहि छै, सेहो लोक उठा सकै छथि। पहिल बेर जे उठेथिन से एहिबेर उठा सकै छथिन, मलेमास नहि छै। बड्ड नीक दिन छै आ बड्ड नीक दिनपर छै। कतेक बेर होइ छलैए जे आइ खरना नहि छै, 2 दिना भऽ गेल, 3 दिना भऽ गेल, से एहिबेर नहि छै। एहिबेर सीधे सीधे छै। जितिये सबके देखलियै 2-2 दिनके लोकके भऽ गेलै, तऽ से एहिबेर नहि छै। छठिके लोकके एक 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 दिनके सबटा छै। ओहिमे भाँटा मुरइ लोक देलक डालीमे, भाँटो मुरइ पड़ैए, फल फूल जते होइए अहाँके, केरा सेब संतरा से सब पड़बे करत। जिनका जते आँट छनि से तते दै छथिन छठिक पूजाके। लेकिन ओरियान कऽ कऽ ओरिया कऽ ई भगवतियेके पूजा छनि, दीनानाथके पूजा छनि, से अपने सब जरूर ई छठि पूजा नीकसँ मनाउ, नीकसँ करू। आ मिथिला संस्कारके तरफसँ पूरा परिवारके तरफसँ अपने सबके पूरा सब गोटाके छठिक शुभकामना दऽ रहल छी। आ नीकसँ छठि पूजा मनाउ। आ ई कहैत विधि इएह छलऽ छठिके। अपना सबके नीक लागत तऽ जरूर चैनलके सब्सक्राइब करब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।